भौजी केवाड़ी बंद है क्या? नहीं दूध दे है, 1 किलो दूध नहीं देते। आ तऽ हमरा लोटा नहीं दूध देते तब ने हम जेबै इधर से। देखिए। हाँ। की बात? ई दूध के पहले हमरा चाय नहीं पिए से, एक दिन नहीं पीने छी चाय। हमरा माथा दुखाए है क्या? बैठू, माथा दुखाइ। बैठे छी भौजी। काल्हो आयल रहियै दूध ला? आ काल्हो गेलियै, काल्हो गेलियै, नहीं नहीं मिले दूध तऽ पहला। बैसू ने एम्हर। बैठे छी। आइए आइए, काल्हि आयल रहियै अहाँ? काल्हि एलियै ने भौजी। है, कहाँ हम देखलियै अहाँके? दूध रखले रहि गेलै। नहीं तऽ हमर दूध तऽ खाइ गेलै ने। हमरा 2 दिन के एक दिन 1 किलो दऽ दियौ। केना होतै? खर्चा भऽ जाइ छै तऽ आब केना दूध है, जितना होइ छै ओतबे मे ने सबके देबै। नहीं, खर्चा के बात न भाई। बैसू ने पहिने। बैठे छी भौजी, बैठे छी हम। हाँ, बैठे। दूरे ने बैसू ने। ओ। आइए, भांग तांग खेने छियै? नहीं भौजी, भांग तऽ नहीं खेने छी। बैठे छी तऽ। बैसू ने छुतरे भरे। पैंट फटि जाएगा। ए, पैंट फाट जाइए? हाँ। एहनो कहीं गेलियै, एहन पैंट पहिरतै लोक जे बैसतै तऽ पैंट फाटऽ लगतै। पैंट ही ने शरीर है ने, पाट मोटा है ने, चराक चल फटि जाए। तऽ दूध कहलियै जे बाबूके कहबै, माँके जे पाइ महीना लागि गेल छै, 2 महीना भऽ गेल। 2 महीना। हँ, काल्हिके दूध रखले रहि गेलै आ 5.5 लीटर दूध होइ छै तऽ ओहिमे सब उठौना वाला के दै छियै तऽ अहाँके 2 लीटर आइ केना दे दी? कहूँ से दऽ दियौ, कहूँ से दऽ दियौ खाता पर। कै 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 दिन देलियै? ए, बैसल रहू, कहै छी ने। कथी अहाँ वाला नहि लेब, हम जाइ छियै, हम दोसरो ठौना लऽ लेब दूध। हँ तऽ जाउ ने, लेकिन बापके कहबै पाइ दैये देत, हमरा 2 महीना के नहि। पाइ चाहिए। पैसो नहि देतै हमरा के पापा। नहि कहै छी, पाइ नहि देबै? कथी कर- हाँ? कथी करतै? एतै बैसल रहू, हिलब नहि। ई, जखन मतारी दऽ आयत दू, लोटा आ दऽ दू। बाप आयत तहने जाय देब। लोटा की दिउ? 3 लीटर तऽ इतना बड़का छौड़ा हमरा सिखाबऽ लागल, पाइयो नहि देब। 2 महीना दूध खा लेलही, चित पट हुआ लगलही। 2 महीना के हाँ? होलै, एक दूध खा के चित पट हुआ लगले आ पाइ देबऽ में टेटर निकले छौ बोहक पोता। ए चुप। हाँ? 1 महीना के दूध खेलियो गे। रे तोरा ए जैसा ओल के जैसा ढेरी। हाँ। की भेलो रे? दूध लेवे एलियै, अभी तक यहाँ पर देखै बैठ के छ भाषण करै उनटे छियै। उनटे सीना चोरे हमरे मालक दूध ए, की भेल कनिया? दूध नहि किया केकरा देलियै अहाँ? काल्हियो नहि देलियै। काल्हो दूध रखल रहै, लेबऽ नहि अबै छी तऽ की करू? हम घर पहुँचाबऽ नहि जाइ छियै। घर जकरा पहुँचाबऽ जाइ छियै, 50 रुपया लै छियै काल्हियो महीना हमर के। बेटा घुरि कऽ गेल हन, केना कहै छै रखल रहै दूध? तऽ घूर के गेलै, पूछू तऽ। ए। अरे, घुरि कऽ नहि गेलियन तू? गेलियै। काल्हि आयल रही। आ काल्हि एलियै ने, हुड़की मार के देखलियै तिवारी बंद। फुलकी माल के देखली तऽ बाड़ी झाड़ी में देखतियै ना, दूरा अहाँके दरवाजा जेना रहै पैसा छी। बचा लै छी की? ना, दू दुइये महीना के खा के चितपट भइ छी। नहीं। दुइये महीना के। एके महीना होले दूध के। 1 महीना, बाप से पूछू। बाप। खाय के जानै छियै अहाँ अहाँ सबके दूध देवे नहि करबै किया सब देलियै? गड़बड़ा काल्हियो नहि जाइए। देलियै अहाँ, आइयो नहि देलियै हन, की अहाँके मन में? आइ अहाँके दूध भेटत, लेकिन पाइ हमरा चाही पहिने वाला। कते रुपया? पहिने वाला पैसा बाप रे। मिलत, अभी नहि दूध मिलत। जहन नपैत रहै छी, पानि फेटने छियै, छाले नहि पड़ै छै, हाँ, तऽ घिउ पानि नहि नहि रहै, निकलै छै। फेटल। ये दाइ, ये दाइ। बहुत दिन हमर बेटा पीलक तऽ एना नाक कऽ के निकलि घिउ निकलऽ के चाही, एना कऽ के। ए। आ पाइ देबऽ मे डिम्हा निकलऽ। चूना मुँह ऐठे। बुझाइ फ्रीए में दऽ दै छियै। ए, तोरा जैसे जैसे पाँच गो जन्मा के छोड़ देले छी तोरा गाँव हमारा फिर बाबा। हमरा बेटा ए, पर हाँ? तम सुने ए, कहि दै चुप। छी। तोरा जैसे जैसे जन्मा के छोड़ दुनू देले छी बाप तोहर बेटा पता। छियै, दुनू बाप बेटा छी, तू ते कथी बाप बाप के साथ की करबे तू हमरा रे? की करबे? की देखू करबे? तम सुने कहि दै छी। चुप, गोली मार देबो। कहै छै मुँह पता हम उठा उठा बजारबौ। देखू हम कहै हम छी छियौ। यहाँ पर रे, चुप न रे। नहीं बता। बाप चलि एलौ तऽ की तू हमरा घर में ढुके मारबे? नहीं बता की बात है? की करबी? हाँ? की करबी? लल लल दूध सुनू खाइए। ने, की करबी? दूध खाइए। अहाँ हो गो, चार गो के पटके हमर वहाँ बेटा, पोता हम बुझलियै? एक के ए, लात में हम लात नहि मारू पाँच हमरा में बच्चा छड़ा के, देबौ। कहि दै छी, बुझली ना? हम से बड़ी कहि दै मांग तांग छियौ। के हम बच्चा के भले आदमी जकर हम जरूर अपना बेटा के गेलो जाओ। ए चुप, चुप जा रे पैसा। तू चुप, तोरा नहि चुप मोहे होइए। के बेटा रे। गे गे बहक पोटी। तोरा सात पुरखा के मुंह में झाड़ा फिर ए, दियो। देखो, गाड़ी सात नहि तू। पुरखा के मुंह में कान में मुत बुझली दियो। ना? गे हाँ? चुप, तोरा मुँह में कोन हाँ? छुई रे चुप ना। हाँ, चूल्ही में लगा दियो, माय महारानी के डोला में रख दियो सारा धुआ। दे ले तो पैसा सज जो तो ए, चुप ले। देता तो तोहर मरला हवा ये। कान्हा के तोहर मार बाबा खेबै राम तू। से। देखै छी नहीं चमेटा। देबी, नहीं देबी। मारियो। बाप ए, चुप सारा ना। आ फैला। पाइला पाइला दूध लै आगे छै, दूध लै छै, नहि कहै छै की दोनी। आधा पानी मोहे के पोता रे। आधा पानी वाला, आधा दूध देबे। हाँ तऽ जो ने जे दादा दै छौ छेहा मोटका छाली देखे वाला तैयो तकरा से लफ दूध लफ लिए। लफ गाड़ी दै है। जे बाबा दै छौ दाई के भतार तकरा से लिए। अरे हमरा आरो नहि कहियो बेचऽ गाड़ी दै के। छलो ई। हम अपने खाय बच्चा कर भेल जाय। आज गाड़ी देलकै ओते दिन बड़ी लब से ही मंगी। ए लोटा लाओ, नहीं लेबा हाथ से। लाओ, लाओ। लोटा के हमरा पाइ दियौ। पाइ ताइ नहीं मिलत। पाइ नहि देबै? हँ नहि कहै छै। लोटा लोग। पाइ नहि देबै हमर हाँ, दूध कथी कोनो के लेबै खा अहाँ? लेतै आ पाइ नहि देतै। अखन से लेके साँझ तक रामचंद्रा तू देखैत रह हम की करै छियै। भले कथी आदमी कऽ लेबै? जकाँ, कथी कऽ भले लेबै आदमी अहाँ? जकाँ एक के बेर बच्चा छै तऽ हमर पाइ पहुँचा दे ना। हमरा घर के एगो खुट्टा नहीं यहाँ से उखड़त। ना एगो रे खुट्टा कि तोरा तऽ जे आगा पाछा होतौ से उखाड़ लेबौ। ए, आ देखे खुट्टा रहियै, के बात करै देखलियै छै तो बहुते के। जो सीधा रास्ता धले आ पाइ लेके आ हमर तकरा बाद बेटा अपन के एगो गुजारा केस छौ। नहीं यहाँ उखाड़ सकै छी। के तोरा, ए! तोरा बेटा के, तोरा छोड़ एहन दे, बेटा मरद तऽ हुआ। जन्मा के छोड़ मार देने छी। देलकै। देखू ई बहुत आ, आदत खराब है अहाँके। निकाल बुआ बताइ मार दे। देली कि नहीं? चल, चल। चल चल निकाल। बाबा। और से नहीं माई मतारी के भेज दिए एकरा जो, बढ़िया जो। से समझा, तोरा से ज्यादा मत चुने एकर तोरा सब मतारी। केस उखाड़ देतो। नहीं जलिए। कहै छै। केस ए! माथा पर के। रे ये चुप ना। तो जुआन चुप रे। सास के तऽ हम ये। अपने लग चौरा हिलाबही नहीं चल, देबै। चल। चिकन हाँ, चल ना। चिकन भेज आ मातारी तोरा देखो, बुढ़िया चुप ना। नीक जकाँ लेबो आ ढक सा सारा लगबौ। देख, नहीं कोई कहै छै। मौगी से नहीं ओल के बोलबो। ढेरी जनमल कहता ए ई बस। कुमार ए। हम तऽ छहोरा जनमेले छी। ए ओल हम के तऽ ढेरी नारिया बेटा जनमेले उखाड़ छी। छी। हमरा बेटा एते लंबा हम नहीं छी। ये ओल के ढेरी। हाँ, हाँ। की कर धन पक जे ओल के ढेरी ये चुप पियलो ना। मतारी, धन पक जे ओल के ढेरी ये। पियलो मतारी। हां, जा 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 निकाल। जेबे कर। चल, चल। चल चल। दूध उठा ना खा जा, पाइ नहीं देबही पंचायती पैसा देबै। आ पंचायती में तऽ हम से नाच नचबौ की तोरा 4 महीना के पैसा लेबो बोहक पर हमर पैसा। दूध खाइ छी जे हमर से थर थर कपै छै, पाइ दिअ से पहिले। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी? आ उ चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार। हाँ।